सबके कमाइत कमाइत रोग ढीला भऽ जाइ है आ मौगी सबके घरे में बैठल बैठल भाई खाली फैशन करैत रह, खाली फैशन। आय आय हमर बहू के देखक ना, बाप रे बाप, घर में बैसल रहैया। आइ ई नहीं है, काल्हि ऊ नहीं है, परसों ऊ नहीं है, ई आनि दिया ऊ आनि दिया, हर हमेशा खाली खर्चा के घर बढ़बैत रहब, खर्चा बढ़बैत रहब। आँय, खर्चा के कोनो गिनती छै? खर्चा जते करबै तते हेतै। आ से हमर कनिया एकदम कहता साड़ी नहीं या चूड़ी नहीं या लहठी नहीं या, आओ बस खाली हर हमेशा खाली फैशने में चूर। आ कमाइत कला में देखक ना घर में बैसल रहता, घास काट के आनलो चर में से। कहाँ गेलहुँ ये? घूमे ला गाँव में। बाप रे बाप, ओए सुनाइयो नहीं दैया अहाँके। कानपुर में हड़ताल हो गेलै। माल जाल के सानियो पानी तऽ लगैतियै ना। हमरा भूते ना कोनो काम नहीं होत। हाँ। ओए हर हमेशा खाली तीखे बोली बजैत रहैया। यो कथी तीखे बोली है? अहाँ के पता है कि कोन दिन छै? बुझक हमरा कहिया नहीं पता रहत। आइ शनि है का? शनि है। हाँ। अरे उ तऽ हमहूँ बुझै छी कि शनि छै, लेकिन आइ छै कथी से पता या? ओ ये आइ कथी रहतै? काल्हि नहि है छठि। हाँ। ओ काल्हि जे छठि है तऽ आइ खरना नहि छै। आइ यौ सब दिन अहाँ काम काम करै छी, खाली कामे काज है सब दिन। पाबनि तिहार के दिन में लोग खरीदारी सब करे है कि नहीं? आय के कर घर वाला के कर से नहीं होते जे मतलब घर वाली के होते साया साड़ी ब्लाउज चूड़ी सब लाठी सब आन आन के देने, लेकिन हमरा अखन तक कथी आन कहाँ देने छी यौ? आय हाँ, कथी लए हम खरना करबै? खाली बैसले बैसले साड़ी आ लाठी आ अथी सब खरीदै छै। हाँ बैल एतऽ कमाइत कमाइत मर्दाबा के रोग ढीला भेल है आ तू आइ गई खाली फैशने में चूर। तऽ अहाँके कहऽ के मतलब कथी? हम पाबनि तिहार नहि करू? हाँ आँय? पाबनि नहि करू खरना? खरना करले हम कहाँ मना केने छी? अरे जाइ छी अखन जे हम दूध आनि दै छी, हाँ। साँझ में यहाँ खीर बना लेब आ नवेज काटि के खा लेब, बस भऽ गेलै। देखियौ भाग कते खराब छै, नाम लेल है तीन तीन गो महींस खुट्टा पर, आँय, आ काम के एकोटा नहि, तीनू के तीनू गाभिने है का। अब की करिए? अगर जे बियाल रहते तऽ दूध लए तऽ बौआइ नहि पड़िते। जा रहल छी झुनालाल काका ना, ओतऽ से दूध नेने आबै छी। दूध लेने आबै छी? हाँ। तऽ हमर बात तऽ पहिले सुनू। अखन हम कोनो बात नहि सुनब। ओनाहितो दूध लए आइ कते गोरा बौआइत हेतै से पता यऽ अहाँके? यौ दूध दूध के हड़ताल हेतै, पाबनि के दिन है केना दूध अयतै बाद में, पहिले हमर बात सुनू ना अहाँ। अखन हम कोनो बात नहि सुनब, बुझलहुँ कि नहि? जाइ छी झुनालाल काका लग से दूध आनि दै छी, तकर बाद कोनो बात सुनब। अच्छा तऽ ठीक छै, जाउ अहाँ दूध लऽ के आउ आ देखियौ कि हम खरना में केना घर में धरना दै छी। पाबनि पाबनि राखि देलहुँ तऽ हमरो नाम ने चोरा पट्टी वाली। पाबनि के दिन छै छठि, आ खरना के समय छै, आ लोक सब कते घूमैया से नहि कही। चंपा के 5 लीटर तऽ दूध देलक हन, आ चमेली बाजि के एको लीटर दूध नहि देलक हन। अखरा तऽ के मोन तऽ होइया किछु नहि खाइ ताहि लए दूध तते छिड़ियाइया से नहि कही। की भेलो आँय? तोरा तऽ खाइ लए नहि देबो, चोकर सब नहि दाना देबो उसैन के। चंपा के देबै खूब मानबै, अगर तते ई दूध देलक 5 लीटर से नहि कही। आ तोरा किछु नहि देबो आइ। आ जेनाहिते हमरा ग्राहक सबके घुमेले तेनाहिते आइ लोक सब एते भै के पाबनि के दिन में भै के आइ खरना के दिन छै, तते लोक सब परेशान करैया से नहि के। आइ से तू धोखा दऽ देले। बाप रे। झुनालाल काका चाहे? हाँ, हाँ। कहलिया की काका, आइ छठि के खरना छै, ए, दहक ना 1 लीटर दूध दहक। दूध तूध नहि हेतौ। आइ काका खरना छै, अगर दूध नहि देबहक तऽ हमर कनिया खरना कतऽ से करतै? आँय? तोरा तऽ अपने 3 गो भैंस छौ, तऽ ओकर की भऽ गेलौ दूध? की पूछै छौ ओहि भैंस के बारे में? हौ नाम ला 3 3 गो महींस या खुट्टा पर, लेकिन काम के लिए कोनो नहि, एकोटा नहि काम के या। गाभिन है तीनू के तीनू गाभिन, तऽ दूध कतऽ से देतै? तीनू गाभिने छौ? हाँ। एके बेर सीवन दिया देलही तीनू के? बेरा बेर दिए ओ, छै। डेढ़िया डोल। हाँ, आगे पाछे तीनू बिएते। आ लेकिन देखा पाबनि के दिन में हम बेलाला भेल छी दूध ले। दूध तूध नहि हेतौ। एगो एगो हमरा बजे चमेली बजे दूधे नहि देलक, धोखा दऽ देलक से बजे खा के दूध देलक। आइ पाबनि के दिन छै, एक चंपा तऽ हमरा दूध देलक। काका, काका, गोर लगै छै। गोर की लगै छै? एको लीटर दूध हमरा बुते नहि हेतौ दूध तूध। जे पाइ लेबा के हा लऽ ले, लेकिन दूध एको लीटर तोरा दैये पड़तै। आइ तते कहाँ घुमलै से नहि कहि, हम अपने तंग छी। अरे उएह में तऽ सबके निमा होय के नहि ने है, है। पाबनि है ना ताहि दुआरे कहै छियै। अगर पाबनि नहि रहितै तऽ कोई बात नहि छलै, लेकिन पाबनि छै। हम कतौ से दूध दऽ दियौ? पानि तऽ नहि दऽ दियौ बस अब तू यहाँ का अनदिना हम आबै छलियै तोरा लग दूध ले आँय? हाँ। कनाहितो लाज बचा ले हमर लाज बचा ले आइ पाबनि के दिन छै एको लीटर कम से कम हमरा दऽ दे बुझला कि तऽ नहि ना तू तंग करै छै ने से हद से फाटि अना हमरा कोइ नहि परेशान करै छै ने देख परेशानिये कला में ने परेशानी लोग करे है तऽ दूध तऽ एक हम देबो। अपने परेशान छी दूध देबो मगर 100 रुपये लीटर लेब 100 रुपये हाँ आइ हो काका 50 रुपये अनदिना दूध तू बेचै छहक आइ 100 रुपये बेचबहक पाबनि के दिन छौ लगतौ तऽ लगतौ 100 रुपये दहक एको सए रुपये देबहक तऽ दहक दहक काका दहक ले दहक या बोतल लऽ जो नापल हा से हाँ नापल छै ले तू ले 100 रुपया लैए ले हम तऽ कहलियै 50 रुपये देबहक तऽ दूध ए पाबनि के दिन में तोरा 50 इहो मिल गेलो से भाग छले सब मिल गेलो इहो नहि मिलती बोलै छै काका ए बड़ सुन कनी हमर की बाला काका बढ़िया जेते कनिया के कहियै हाँ खीर बनबै ले खीर बनबै ले हाँ अच्छा आ शाम में हम एबो साँझ में हमरा ओतऽ एबह हाँ किया तोहर कनिया कतऽ गेलौ ए की कहियो बरफ वाला संगे हमरो बहु के भागि गेलै बरफ वाला साथे हाँ बुझाओ छी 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 आइ हो काकी ओते उमर के छलै आ बरफ वाला साथे केना भागि गेलै हो हम छलियै बूढ़ा हाँ हमर कनिया छलै एकदम जवान छलै बुझाओ ओहि दुआरे के भागि गेलै चलै छै आबि ठीक जाइए छै, प्रसादी ठीक छै। खाइ लए जय हो तारी महाराज जय हो 100 रुपया आबि गेलै एकदम टनाटन पी लेबै तारी एकदम पट्टी वाली छियै ये ये चौरा पट्टी वाली गद्दाई गद्दाई बुझो आइए पाबनि तिहार के दिन छै अहाँ केना सुतल छियै ये आँय उठ के बैठू ना सुना ही हमरा मन ठीक नहीं है के अहाँ के भैया हमरा केहन सुंदर साड़ी कीन के ला देलकै पबनी ला आ चूड़ी देखियौ ना आ एगो साड़ी आरो है सही में बड़ सुंदर सुंदर साड़ी है ई साड़ी पहिरबै भोरका रख के हाँ। आ ई साड़ी पहिरबै सजका रख के ओ आ चूड़ी कते सुंदर है यार 1200 के चूड़ी है आ 2-2 हजार के साड़ी है 2-2 हजार के हाँ दूटा साड़ी है हाँ ए चुनालाल बउआ तो हमरो से निक निक साड़ी ला के देल होत ओकर तो नामे ने लिया हमरा लग में आ ये कथी ला दुनू प्राणी में झगड़ा लड़ाई भेलक ह की आइ नहि करबै छठ के खरना घर में देने छियै धरना आइ नहि करबै छठ के खरना घर में देने छियै धरना साया साड़ी ब्लाउज किन कऽ नहि देलकै मर्दाबा हमरा ठैक लेलकै मर्दाबा हमरा ठैक लेलकै चूल्हा चौका अंगना घर करबैया सब दिन बदलाय लेबै दियादनी मर्दबो से गिन गिन चूल्हा चौका घर अंगना करबैया सब दिन बदलाय लेबै दियादनी मर्दवा से गिन गिन आइने करबै छठ के खरना घर में देने छियै धरना आइने करबै छठ के खरना रे तो देने छियै धरना साया साड़ी ब्लाउज किन कऽ नहि देलकै मर्दाबा हमरा ठैक लेलकै मर्दाबा हमरा ठैक लेलकै आइ तऽ हम कोनो काम नहि करे वाली छी देखियौ ने हाँ। आइए हाँ। पावन सन के दिन में अहाँ के चुनालाल बउआ साया साड़ी ब्लाउज चूड़ी लहठी नहीं किन के देला एकटा बिंदी के पत्ता तक नहीं अंगना तऽ साया साड़ी के ब्लाउज के बात अहाँ करै छी दाय के दाय। ताहि दुआरे आइ पाबनि पाबनि ने हमरा एकदम नहि करबै खरना हम नहि करे वाली छियै कनिया, ऐसन बात कथी? नहीं बजियो कैला नहि एहन बात बजियै यार आइ पाबनि तिहार कर छी ओकरा तऽ अपने बुझबऽ के चाही कि हमर घरिया कनिया घर में पाबनि तिहार करे हम महान छठि पर्व है सब सामान खरीद खरीद के आनि कऽ दिए लेकिन नहि हम 50 बेर कहला के बाद भी हमरा लाइव कर नहि दै लिए दिया दिया पर हाँ जाउ अहाँ हम तऽ कोनो काम काज नहि करबै केना हमर साड़ी के अहाँ फेंक देलो बुझा सारा तामस हमरे पर निकालब की हम अहाँ पे किया तामस निकालब किया हमर तामस निकालब छोड़ हमरा कोनो कामे काज नहि करे के है ये कनिया अहाँ सबके घर में पबनियो तिहार में लड़ाई झगड़ा होइत रहैया आँय नहि लड़ाई झगड़ा करू आ पाबनि तिहार नीक जकाँ मनाउ हम जा रहल छी अहाँ तऽ हमरे पर सबटा गुस्सा उतार देलहुँ जाइ छी हम हिनका पर हम किया उतारबै खाली मर्दावा आबो नहि आब देखे ने की हाल हम करै छियै कह तऽ सबटा शौक सबके पूरा होइ है आँय केकर घरवला ने साड़ी रे चूड़ी रे लहठी रे आनि कऽ दै है लेकिन हमरा हर पाबनिमे कना कना कऽ कना कना कऽ दै है के आँय नहि करबै हम कुछो रहऽ दै छी ओने काम काज पड़ल रहतै आबऽ दह दूध लऽ कऽ अपने खीर बना कऽ अपने खरना बुझहक बुझहक, सब छठि के सामान सब लऽ आयल हेतै आ हमरा एखन तक नहि एलै छठि पाबनि के सामान सब। आँय, एकोटा नहि एलै। केरा नहि एलै, कुसियार नहि एलै, टाब नेबो नहि एलै, सेव नहि एलै, संतरा नहि एलै, आ हम कखन आनबै? आब दूध राखि दै छी पहिने। ये आलू दूध राखि देलहुँ, औंट के राखि दियौ आ साँझमे खीर बना लेब, बुझलहुँ? नहि तऽ फाटि जेतै। हम माल जाल के करै छी। ए तेहन उठा के दूध के फेकब नै कि नजरो नहीं आयत, बुझली नै? खीर बना लेब, नवेद दऽ देब, खरना तऽ खरने हम राखि देब। आइ पाबनि तिहार के दिन छै, एना किया तमसायल छी? एना जे तमसेबै तऽ नीक लगतै? बुझलियै? मुँह फुला के किया बैसल छियै? मुँह फुला के किया बैसल छियै? अहाँ कथी ला कनिया रुसल छियै? अहाँ कथी ला कनिया रुसल छियै? अहाँ कथी ला कनिया रुसल छियै? भेल की हमरा नहि कहै छियै? भेल की हमरा नहि कहै छियै? अहाँ कथी ला कनिया रुसल छियै? अहाँ कथी ला कनिया रुसल छियै? अहाँ कथी ला कनिया रुसल छियै? अहाँ कथी ला कनिया, नहि बाजबै न, रुसल छियै? डाँट तोड़ि देला। डाँट टूटि गेल? अरे दांत नहीं, डाँट टूट गेल। ओ डाँट टूटि गेल तऽ बुझा, हम तऽ सोचै छलियै कि हमरा बहू के केना डाँट दाँत टूटि गेलै। आँय, अगर दाँत टूटि जेतै तऽ दाँत टूटी बहू के केना रखबै हम, सएह सोचै छलियै। तकर तऽ कहै छी ना, कहै छी ना कि कथी ला रुसल छी, कथी ला रुसल छी। हाँ। तऽ हमर बात सुनि लिअ। अरे कहू ना, की बात छै? हमरा ना हाँ छठि पाबनि ला साड़ी चाही। छठि पाबनि ला? हाँ, ओहो सोझकारा में पहिरबै से अलग, हाँ। भोरकारा में पहिरबै से अलग, अच्छा, और आई खरना ला अलग। तीनटा साड़ी हमरा चाही। बुझा, तीनटा साड़ी चाही? हाँ। ये तीनटा साड़ी खरीदे में हमरा तीनों महींस बिका जेत। हाँ। वही सब से हमरा नहीं मतलब है। तीन गो साड़ी चाहिए, तीनों साड़ी के सेट चूड़ी चाहिए। हाँ। ओ तीन गो साड़ी चाहिए आ तीनों तीनों के साड़ी से- पर का चूड़ी? हाँ, सबटा हमरा चाहिए। कथी है यौ? आय पाबनि तिहार में केने साड़ी सब किनल का, केने गहना गुड़िया किनल का, केने की किनल का, लेकिन हमरा आइ तक कुछो इनको दिली हो कुछ अपना मन से? जब तक हम नहीं जिद करू, जब तक हम नहीं कानू, तब तक कुछो आन के किया देतै, किया इनको देतै? देवी, प्रणाम करै छी अहाँके। अहाँके जे चाही से हम आनि के देब। तो जल्दी जाओ आ तीन गो साड़ी आ तीनों साड़ी के सेट चूड़ी हमरा लाइव के दिए, तबे घर में खरना होत, नहीं तो ई धरना टूटे वाला नहीं हो। बुझा। हाँ। लेकिन गैछ तऽ लेलहुँ, हाँ। पाइ कौड़ी एकोटा नहि से। कर्जा लू, बियाम लू, कुछो लू, चोरी करू, डकैती करू, हमरा वैसा मतलब नहीं है, लेकिन जाकर चुपचाप साड़ी लगाया। बुझा। हाँ। कतौ से एतै तऽ कतौ से आनै पड़तै नहि? जतऽ से हो हमरा मतलब नहीं है, खाली जाओ आ लऽ के आओ। बुझक, ई तऽ हमरा आफत में डालि देलक। आँय, या हाँ, मर्दवा गेलै। आहा, अब न भेलै बात। कहावत में नहीं छै, जब घी सीधी उंगली से नहीं निकले तो उंगली टेढ़ा कर लेवा के चाही। तेनाहिते भेलै ना, प्यार से कहै छलै हमरा साड़ी चूड़ी सब आनि के दू, तऽ बाते नहि मानै छलै। जब एक रात मुँह जे फुलेलियै तऽ बात मानलकै ना, तीन तीन गो साड़ी आनि के देतै। आब हम पहिरबै खरना में नवका साड़ी। या! राघव भैया। हाँ बौआ चुनालाल। और तोरे खोजैत खोजैत हम एतऽ एलिया। की बात छै बौआ, कह। कहलिया भैया, हाँ। गेल छलिया तऽ तोरा घर पर खोजे ले। अच्छा। लेकिन घर पर से पता चलल कि घाट पर हाँ घाट तऽ- बनबै लए गेल हाँ छल। तऽ छठि के समय छै, तोरा मालूमे छौ। कहलिया भैया। हाँ बौआ। 5000 रुपया के मदद करता। छठि सन के भरला पाबनि छै, हमरा घर में अपने खर्चा होते, तोरा 5000 केना मदद करबो? बुझाक भैया, इमरजेंसी है तें तोरा नंग एलिया मदद नहीं बौआ, मांगे। हमरा पास नहीं छौ, बुझल? हे, दुइयो नहीं है हजार देखो दोसर जगह जाके। 2000 रुपया दऽ नहीं है दे तो भैया। बाबू, नहीं है तो कहलियो दोसर जगह देखो जाके। अब कतऽ जइए बौआ लए, कतऽ जइए? बमापुर वाली, बमेपुर वाली से मांग छी। बमा वाली छियै, बमा वाली। है, कथी बमा वाली बमा वाली करै छी यौ? आँय, ई कहलहुँ किछु काज से एलहुँ अहाँ ने। ए, कोन काज से एलियै? अहाँके घर पर गेल छली तऽ अहाँके घरवाली काने खींचे छलक हँ, कहै छलक कि नहि हमरा साड़ी ला के देलक, नहि साया ला के देलक, नहि ब्लाउज ला के देलक, नहि चूड़ी ला के देलक, नहि लहठी ला के देलक। मरबै, ई सब अहाँके केना पता चलि गेल ये? किया, हम अहाँके घर पर गेली नहि पता चलतै हमरा ई मौगी सौंसे जाके ढंढोरा पीट दे कल ई चीज नहीं आनि के देलक ऊ चीज नहीं आनि के हाँ कते बड़का हिमताई वाला बात कहि देलक ई बमा वाली देखियो किछो जे आनिओ के दैतियै ओहिके लेल तऽ पैसा चाही चाही कि नहि अहें कहियो बमा से तऽ पैसा चाही लेकिन एते महाभारत पाबनि के दिन में अहाँ कनिया के नहीं पूर्ति करबै तऽ उ बेचारी कनबे खिजबे न करतै यौ कहला भौजी 10,000 रुपैआ के मदद करितहुँ तऽ ठीक रहितै। है हम कतऽ से अहाँके 10,000 से मदद करू या हम कोनो कमाई खटा ले जाइ छी जे अहाँके मदद करू आँय भैया आबै तऽ भैया से पाइ मांग लेब हम नहि देब पैसा उसा। बुझा भैया से मांगबै? हाँ हमरा पास ये पाइ कौड़ी नहीं है। भैया हमरा देत। आँय भैया तऽ आओर दबारबे डाँटबे दबारबे करत भैया नहि दै वाला है हमरा। तऽ हम कतऽ से पाइ दू अहाँके? देखियौ आइ काल्हिके मौगी सब 64 रहै सएह से चोरा चोरा के रुपैआ राखै ओ चोरौका रुपैआ दिअ ने। है हम ने सएह से चोरा के पैसा रखै छी हमरा पास पाइ कौड़ी नहीं है। ए, गोर लगै छी भौजी गोर लगै छी। आइ खरना के दिन में मौगी धेने छै धरना घर में आइ अगर साड़ी चूड़ी नहि देबै तऽ खरनो नहि करतै ताहि दुआरे कहै छी भौजी 10,000 रुपैआ दैतहुँ। देखू हम पाइ देब लेकिन हम ब्याज पर पाइ लगाबै छियै आ उ भी चोरा छिपा के आ ई बात केकरो मालूम नहीं चले के चाही समझलिए ना आ उ भी 10 रुपए सैकड़ा पर पैसा लगाबै छियै। 10 रुपए? हाँ अगर मंजूर है तो ठीक है आ नहीं मंजूर है तो अहाँ चल जाओ अपना घर अपना घर बात खत्म। देखो भौजी अरे 10 रुपये दियौ चाहे 15 रुपये दियौ अब तो हमरा इमरजेंसी में लैए पड़त कियाकि बहु वाला बात है का आ खरना के दिन छै खरना के दिन में धरना देने रहते तो नीक बात नहीं छै ताहि दुआरे दिया हमरा दिया ब्याजो पर देब तऽ दिया। तऽ देखू पैसा दै छी लेकिन गांव घर में केकरो मालूम नहीं चले के चाही आ नहीं भैया के मालूम चले के चाही कियाकि ओकरा चोरा छिपा के हम पाइ रखले छी। धुर भाई ककरो नहीं कहबै। हाँ। केकरो नहीं कहबै अरे हमरा अहाँ देबै हम अहाँ के दऽ देब लौटा के बस भऽ गेलै। ठीक है रुकू दुइये गोरा एहिठाम। के बीच रहतै हम बात। आबै छी लऽ के पाइ। नहीं ना बुझियौ कनिया कारण भाई 10 रुपये ब्याज उठबै पड़ै है पै 10 रुपये ब्याज पर पैसा उठबै पड़ैया अब की करबै अगर नहीं देबै चूड़ी साड़ी सब खरीद के तो भाई और लिअ। आफदे भऽ जायत। हाँ। आँय। 10,000 रुपया पूरे या। पूरे या? हाँ। पूरा है ना? हाँ आ देख लू जै मन से दै छी तै मन से हमरा पाइ लौटा देब आ पाइ दैत काल में काई किच किच नहीं करब। नहीं है नहीं है। हाँ। अरे 1 से 2 महीना जाय जात में अहाँ के हम पैसा सधा देब। हम सएह। चलै छी चलै छी भाई जाय दिअ आब अब इएह से तऽ भऽ जेतै मार्केटिंग। बम फटाका फोड़ेंगे छठी पूजा करेंगे। की बात भौजी? कहाँ गेल छलियै? अरे दूध बेचे गेल छलियै बाजार। दूध बेचे गेल छलियै? हाँ ये। बुझियौ आ हमर घर वाला गांव से बौआ के दूध खरीद के ललकै हँ। पाबनि तिहार के दिन छै ना दूधो जल्दी कहाँ मिलै छै। 3-3 गो महींस है, लेकिन तीनों महींस गाभिन है अपना खूटा पर गाय माल भेला के कोनो फायदा नहीं। आ दूध पाबनि तिहार में भेबे नहीं के। अच्छा ई सब बात छोड़ू की कहली बात भैया के देखलियै या? हे जाओ अहाँ के घरे वाला हराइत रहे है। की करू 9 टाका स्याह के कतौ टाका गुरक जाइ। से तऽ सही कहली हम नहीं मजाक नहीं उड़ा। देखलियै हुनका? नहीं हुनका नहीं देखलियै हम तऽ बाजार से एलियै हन ना। बुझियौ यौ गाँव तरफ गेल छलखिन हँ। ठीक है चलै छी हम। अच्छा ठीक है जाओ। ठीक। हाँ, कखनी गेलै गाँव तरफ से अखन तक एलै? आँय कहिया हम कपड़ा लत्ता लेबै कहिया हम तामस में इहो सुझाइ नहि दे कि कतऽ हम नीचा है कतऽ ऊँचे कहता केना के बैठा के डर में चोट लागि गेल। आँय लेकिन देखै छा अइलै अखन तक? आँय कहिया हमर साड़ी ताड़ी खरीदेतै कहिया चूड़ी लड्डी खरीदेतै? छठि में नहि पहिरतै कहै छठि के बाद हम पहिरबै जे जेम्हरे जाइ तेम्हरे चिपकि जाइ है के आबो ने खाली। हाँ, हम जेम्हरे जाइ छियै तेम्हरे चिपकि जाइ छै कतौ राखल छलै से जाके बैंक से छोड़ा के चलि एतियै पैसा। हैं? पैसा भेल बात कि नहि? करैया। से पहिले पूरा कहू। गाँव छुछिएलू तकर बाद हैया भेल 10,000 के व्यवस्था। 10,000 भऽ गेलै? हाँ। 10,000 भऽ गेलै। चलू। आ चलू अहाँ के साड़ी खरीदाइए दै छी चलू। हाँ। हाँ। पक्का? पक्का। साड़ी खरीदा देबै? अरे तो साड़िया खरीदावे ला ना पैसा उठेलिए कर्जा। अरे सातो जन्म में से बंठा तू ही होना रे। बुझा एक जन्म तो तोरा झेलनाइ मुश्किल या हमरा आ 7 जन्म कतऽ से झेल सकै छौ गै? चुप रहू हम तैयार भऽ जाइ छी अहूँ तैयार भऽ जाइ मार्केट चलै के छै। अपनो के दिन में चैन नहीं रहै छी हरदम काम धाम सब काम करे पड़ै जा आ बेटा पुतहु सबके कोनो चाइक नहीं छै काम कऽ दू आ नहीं कऽ दू से नहीं के खाली उठता आ खाली खेता भऽ गेलै आ बकरी तते ने गोतै छै से नहीं के आ नहीं देबै सुखै लए तऽ इएह पर गोत रहतै भीजल। बाप रे बाप तंग रहै छियै एहि सबसँ। बाप रे बाप भिजा देलकै हन। मन पसंद भेल ना? एते होइ के बकरी सब अथी कऽ देलक। हाँ, कोई काल में नहीं कहब से ई नहीं नीक लागल हमरा, ई नहीं पसंद या ओ नहीं पसंद या। के चुनावा? हाँ काका। कतऽ गेल छलहे? की कहिया काका, की कहिया तो? अरे जब नहीं बियाह केने छलहुँ तऽ सोचै छलहुँ बियाह करब, कनिया आयत घरमे तऽ हमर जिंदगी बदलि जायत। अच्छा यहाँ से हमरा कनिया आयल तहिया से तऽ जिंदगी हमर खराब भऽ गेल। खराब भऽ गेल? हाँ। लोक के जे सुख होइ छै आ तोरा खराब भऽ दू गेल? की सुख हेता, दुखे दुख लिखल या, दुखे दुख लिखल या। की कहिया काका, आइ छै खरना आ काल्हि राति से हमर मौगी धेने छलै धरना। की कहै छ? ओ धरना देने छल? हाँ, ताहि दुआरे लऽ गेल छलियै मार्केटिंग करबाबै लए। अरे साड़ी साया ब्लाउज चूड़ी कहलकै जब तक खरीद के नहि देबै तब तक हम खरना करबे नहि करबै। और तऽ कथी पबनी सुखले में भऽ जाइ है? बुझा सहिए कहै छौ ने। हाँ, कथी 3 सेट करिया? चाही साड़ी आ साया सब। देखा काका, हमरा और ओते नहि उलझाबा तू। एक तऽ हम अपने भिनसर से तबाह भेल छी। चलू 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 चलू। ए! और ओरियान करू। ए! हाँ काका। हम एबो ने साँझ में प्रसाद ले। हौ तोरा तऽ एक बेर नाता दैये देलियऽ आँय, तऽ तू चलि अइहा ने साँझ तू में। भूलि जाबी फेर याद नहि करबही। अरे साँझ में हमर कनिया खीर बनेतै ने, हाँ। आ जब नवेद सब काटि देतै तब तू चलि अइहा। कनिया के प्रसाद कही- तोरा खिया। कनिया के कही कनि चलू बढ़िया ना। जकाँ बनबै ले। बढ़िया जकाँ बनेतै, हमरो जाइ घर छै। करऽ के छै हमरा, जाइ कपड़ा छै। तपड़ा। एक बेर तोरा कहि देलियै कहियो तू। भन्ने बहिन के हमर कनिया नहि यऽ, नहि तऽ अन्ना तऽ हमरो बहिन के धरना दऽ दितै। अखन कनिया नहि यऽ तऽ केहन हम अपन फ्री छी, अपन तारी पियै छी आ बस मुचि दै छी अपन, एकदम कोनो टेंशन नहि रहल हमरा अपन। पर खरना के खीरो बनि गेलै आ एक साँझे गेलै हन, कहलियै जल्दी चलि आब जतऽ भी जाइ छी ओतऽसँ। आँय हमरा न बज दै के है खरना के, आ से अखन तक एलै। जेम्हरे जाइ है तेम्हरे अपने सेट जाइ है के बुझत। आ हम की करू, कते देर हुनकर इंतजार करिए काम करे। अरे कहाँ कतौ सटि गेलियै हम, कोनो बैठल छलियै कतौ? हाँ, हाँ, तऽ कतौ काजे गेल से छलियै? गेल छलियै ना। कोन काज से आइयो? अरे गरखोदा काका नहीं है, हाँ। ओकरे पुतोह के जन्मासुत होय वाला छै, उएह देखै लए गेल छलियै, भजियाबै लए गेल छलियै। भऽ तऽ नहि गेलै, अगर जन्मासुत भऽ जेतै तऽ फेर छठो नहि भऽ जेतै। ओ बात तऽ सही है, नहि ताहि भेलै ना? दुआरे नहि, अखन नहि भेलै ना। अच्छा हमर साड़ी सब ठीक लगे ना माथे पर? साड़ी सब ठीक लागैया, हाँ? खरीद के आनि देलहुँ तब ने नीक लागैया अहाँके साड़ी। हमरा जिद केला के बाद अपने मन से नहीं कहना खरीद के आनि देलहुँ तब ने अरे नीक लगैया। भले यहाँ जिद केने छलहुँ लेकिन हम ही नहीं आनि देलहुँ खरीद के कतौ से। हाँ, हाँ, लाख जिद केला यह के बाद। साड़ी यह साड़ी आने के लिए हमरा रिनिया महाजन उठावे पड़ल। आँय? दीह पर उठा के घर वाली छी। घर वाली छी। हाँ। ऐठ के बाजि लिया भाई, खरनो दिन में नीक बोली बाजू ने ये। कथी नीक नीक बोली बाजू ना। अहाँ कतऽ? आँय। अहाँ ओहरे बाहरे रहू। बाहरे रहिए। नवेद दै छी हम, अकेले में देबै। बुझा अकेले में? हाँ हाँ, ओते रहू अहाँ। अच्छा ठीक है। नवेद दऽ कऽ तब अहाँके कहै छी। अहाँ गोर लागै के टाइम हेतै तऽ हाँ, कहब। यौ कहब। बगले में छी। अरे पावन कर छी अहाँ लग, हम अखन कहब तऽ केकरा कहबै यौ? आँय? नहीं, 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 नहीं। अच्छा। बात करऽ लगै है, बाते बात पर फेर फेर देख, फेर देख। हाँ, नवेद दै ये छी। चोरा पट्टी वाली किया खिसियाई छी? आइयो के दिन नहीं में खुशी खिसियाई खुशी छी हम। रहू। हाँ, हाँ। बहु बुझा कोनो बात बाजै छी तऽ मिरचाइ सनक बोली लागै है कनो कर। हैं? तेना नहि तिखायले बोली बाजि दैया, हमरा तऽ मन कना दुन करे लगैया। की करू, कनिया हे, कनिया के बात नहि मौजर करबै तऽ फेर की कहतै लोक। आब किछु नहि समझमे आबै भेल ये। आय हाँ, आवाज देब, आवाज देब खरना के दिन। ए चुनावा। आय भऽ गेलै पूजा। ओ काका तू नवेद भऽ गेलै? कहाँ भेलै, कहाँ भेलै, गेलै हवे नवेद काढ़ै लए कनिया। बुझलहक? अब काटतै तकर बादे ने अपनो नवेद खेतै, तभे होइ छै, तकर बादे ने हमहूँ सब खेबै। हाँ, हाँ, हाँ। तेँ हमहूँ आबि गेलहुँ प्रसाद खाइ लए। लेकिन एगो बात काका। हाँ। तोरा छठि पबनी नहि होइ हऽ तोरा घरमे? छठि पबनी की हेतौ, एक लिखे ई गुपचुप पैसा न, पैसा। अथी नहि बेचै छौ? कथी? आइसक्रीम सब। ओ बरफ वाला सब? हाँ। हाँ, हाँ। देखिए ओकरे संगे हमर बहू भागि गेल। तोर बहू हौ? हाँ। बुझा से केना हौ? की कहियो बहिन की से नहि कही, बहु हमरो समय के देखैमे गप सुन्दर छलै। ओ ताहि दुआरे सुन्दरता देख के भागि गेल हेतऽ नहि? ओ हमरा बुझानै नहि। तऽ जेहन कर्म करबा तेहन ने फल मिलतौ। आँय? करम हम कोन खराब? एक नंबर के हरा संग छ। कथी हरा संग? हैं? पानि फेट फेट के दूध बेचै छहक हँ तऽ उएह पाप नहि निकलै हौ ओ सब पाप निकलै छै तऽ ई करला नहि लेला नहि बहु भागि गेलक से तऽ ओहि दिन से ओहिके मोन हमरा एते बेचैन रहैया से नहि तऽ उएह दिन से मतलब छठिो सब करनाइ हँ छोड़ि सब चीज हम छोड़ि छाड़ि बुझा की करबह तोरा सबटा पापके फल ह पाप जते केलहक ओते फल मिल रहल ह तोरा की करबह पानि फेट फेट के दूध कनिया की बेचै करै छ गेलै हूँ नवेज काढ़ै लए गेल हे नवेज काढ़ै दाग ने गोर लागै लए बजेतै तऽ जेबै गोर लागि लेबै केलबा के पात पर उगेलन सूरज मल झाके झुके केलबा के पात पर उगेलन सूरज मल झाके झुके हे करेलू छठ बरतिया से केकरा लागे हे करेलू छठ बरतिया से केकरा लागे हम रोजे स्वामी कहूँ ना वैसन स्वामी से उनके लागी हे करेली छठ बरतिया से उनके लागी हे करेली छठ बरतिया से उनके लागी जय हो छठी मैया जय हो हे छठी मैया हमरा घर परिवार के हरदम हंसल उठैत रखिய कहियो हमरा घर में कोनो संकट नहीं आवे हमर घर वाला के जिंदगी दिहा समांग दिहा नीक से काम काज हमेशा लगल रहे और घर वाला सब दिन कमाइत खटाइत रहे हमरो घर आगे वहाँ बढ़े हमरो घर वाला तरक्की करे बस एतबे हम विनती करै छियै जेनाहिते सब पबनतन के पार लगाबै छी ओनाहिते हमरो पार लगा नहि बुझा सुझा अबै है ओते जतबे बुझा सुझा आबै है ओतबे हम कऽ कऽ विध व्यवहार करि रहल छी जे भी गलती सलती होते है छठी मैया माफ कऽ देब हमरा माफ कऽ देब नहि ओते बुझा अबै है कोई साउस ननद तहाँ नहि घरमे जे कि हमरा सिखाइत पढ़ाइत जतबे बुझा ओतबे हम करै छी खाली बस हम साले साल पाबनि तिहार करै छी एकर कुछ हमरो ऊपर एक नजर ताकब छठी में हमरो ऊपर एक नजर ताकब जय हो छठी में जय हो जय हो छठी मैया जय हो छठी मैया यौ सुनै छियै हँ हँ की कहलहुँ भेल हँ यौ आउ भऽ गेलै कनिया काका हँ हँ यौ छथिन गोर लागि लिअ गोर लागि लू हँ गोर लागू हटू साइड भऽ जाउ जे भी कुछ मांगे गया छठी में से मांग सकै छौ नहीं तो अहाँ खातिर तऽ हम सब कुछ मांगते छी नहीं जय हो छठी मैया हमरा तऽ कोनो चीज के कमी नहि देने छ तोरा कृपा से हमरा घर में हरियर फुरा सब किछु यऽ एके गो ललना बिना उदासिया अंगना घर तू एगो हमरा कनिया के कोख में ललना दऽ दिह ताकि अंगना और हरियाली भऽ जाए हे छठी मैया जय हो छठी हम मंगे छी अहाँ ला अहाँ हमरा बुझा हाँ हमरा थोड़बे हेतै आँय? हेतै अहाँके ने हाँ अच्छा कहलहुँ काका गोर लागि लेथिन ना आब ने काका गोर लागल हिनको जे भी कुछ छठी मैया से मांगे छै कहथुन कि जे बरफ वाला जरे हिनकर कन्या भाग गेला उ वापस चलि अबै चला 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 आ जाओ हम नेबै आ लाउ अतै लाउ ने हम खा लै छी यौ अखनी नहि पहिले हम नेबै खेबै ना तकर बाद अहाँ ओ अहाँ खेबै हाँ तकर ठीक बाद छै। बस दू कोर खेलिया एलो बाहर हम हँ कक्को के प्रसादी दैये देबै प्रसाद पानि खा कऽ प्रसाद खा कऽ हम पानि तानि पी लै छियै अच्छा अच्छा करू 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 फलाहार कऽ लिअ जय हो जय हो छठी काका हाँ आब भऽ गेलै 2 मिनट आओर 2 मिनट आओर चलू एते देर रुकबे केलियै तऽ आओर थोड़े देर रुकि जाइ ताबे खैली मरबै यै यै हरा संत के नाही किया कानि रहल छी आई या हम अहाँके जे पाइ देली ताहि खातिर हमरा घर वाला चार चोरी के मार मारलक या मरबै अहाँके घर वाला यै हाँ या हम तऽ अहाँके ब्याज के लोभ पर दे देली पाइ लेकिन हमरा बड्ड मार मारलक देखै छियै पूरा मुंह कान सबटा लाल कऽ देलक है तऽ अहाँ कोनो ने हमरा मंगनी थोड़बे देलू फ्री में थोड़बे देलू पाइये अहाँ तऽ ब्याज पर देलियै ना हम कुछ नहीं जाने छी हमरा पाई दऽ दिअ हमरा पाई दऽ दिअ पाबनि दिनमे अहाँके पाइ केना दऽ देत हैं पाबनि दिनमे खरना दिनमे बेच आबि गेलहुँ तगेदामे आबि गेलहुँ की अथी छै की हिनका बीच में के कहलकन बजेला के ने हमरा कहलक गे काका काका हिनका के कहलकन बजेला हम छी, हम हैं? कहल- हम ब्याज के पाई के खातिर हम घर वाला से लाज जूता खाएब वाह, हैं? शांत हम नहीं रहो। कुछ जाने छी अरे हमरा आइ पाई दिअ। खरना है शांत रहू ना अहाँ किया एते बड़बड़ बाजै छी? क्या हैं? खरना रहे या दुर्घटना रहे हमरा कोनो लेना देना नहीं है हम जय मोर बोली से पाई देलिए तै बोली से हमरा पाई चाहिए एखन हम कतऽ से देब अहाँके पाइ आँय? आइ तऽ लेबे केलहुँ आइ तऽ खर्चो भऽ गेलै पाइ जते लेलहुँ तते अब खर्चा करू या किछ करू हमरा पाई दऽ दिअ हम घर जायब पाइ नहि देत कखनो जाउ जे करू ओए। से, जाउ सही में एक नंबर तऽ आइ दऽ दैये। छियै आँय? डाकनी छी अहाँ बुझल तऽ हम डाकनी आइ छी। आइ तऽ लेबे केलहुँ ये आँय? आइ लेलिए या काल्हि लेलिए हट। ओइसे हमरा की बहस है हम अहाँके पाई देली ने एक बोली पर हमरा पैसा दऽ दिअ अरे तऽ एकाएक कतऽ से एतै हमरा जेन नहि पाइ छल तेना अहाँ से हम कर्जा उठेलहुँ आँय? आ जे ने हमरा ज्ञान छल तेना अहाँके पाई देलहुँ आँय शांत रहू शांत रहू शांत रहू अहाँ नहि बाजू बेसी नहि बाजू अच्छा ओतऽ पाई नहि लाबे अच्छा जल्दी लेके आओ पैसा जल्दी लेके आओ अच्छा दै छी हाँ जल्दी लेके आओ रुकू अहाँ आ भैया हमरा लंग बात करेला एकरा खातिर हम घर वाला से मार खाएब आय लोग के खातिर आय हम ब्याज के खातिर दऽ देली आय हमरा मार लोग घर वाला हे रे तो काम नहि छै मारना तऽ यहाँ ना फट जैती तू अपन घर में से हिनका के कहलकन डिस्टर्ब करेला के रे ककरो अगना में तना अथी कर हिनका के कहलकन पंचायती करेला ई दरखिन पाय पाय तऽ हम ने देलियै हा तऽ हम ने जका अदा करबै हम ने मांगबै मंगबै किया एते टाइट से होइ छै मंगनाइ सीख दैया तो तऽ नहि आरती उतार के पाय मांगबै देखू बामा पाबनि दिन ये बामा पुरवाली हाँ, बज अहाँ शांत रहू शांत रहू हमर कनिया ई के ले हे हम किया शांत रहबै हम कोनो अहाँ के घर में चोरी कैली या डकैती फेर बाजै कैली आबैये। या की कैली हम जे हम शांत रहू या आ एक नंबर कहा संग छी ये की भेलै चैन से हमरा प्रसादो नहि खाइ देलै ये कनिया अहाँ के घर वाला हमरा यहाँ से कर्जा लेके आयल छला हाथ निकालू। ओ, स्वात कहिए कि ई कर्जा किए ललकै है? दीदी हाथ निकालू घर वाली के साड़ी कीन के देलिए नहीं हो हाँ, हाथ निकालू हाथ निकाल हाथ निकालू छठी मैया के प्रसाद। चलू मुंह में खा लिया खा लिया मुंह में यौ मुंह में नहीं खाया तो कत्ता खाए लोग प्रसाद छठी मैया के प्रसाद अरे मुंह में खाओ ना पहले खाओ ना यहाँ अच्छा छठी हे मैया के छठी नाम लऽ कऽ। मैया हे रौना माय हमरा बाल बच्चा के रक्षा करिया हमरा रक्षा करिया आ जे हमरा से पैसा लेलकै ओकरा रक्षा नहीं करिया हाँ? ई की बात भाई छी है एक नंबर का हरा शंख छी यहाँ हाँ, ये हम ई एहन प्रसाद बात देलियै, किया हमरा बाजै के छियै? बारे में एहन कहै छियै। खेलहुँ आँय, स्वयं से तऽ हमरा प्रसादो नहि खाइ देलै, जरूर किया देली। अहाँ के घर वाला के पाई देली त की मंगनी दऽ देब हम सहले रहब, बुझियौ तऽ। अब इएह खेला खेला एक एक बेर पारन के हम खेलहुँ। खायब, से से नहि हमरा कुछ प्रसाद करब। खेलहुँ हमरा मुंह में कोचै छियै ये खेलहुँ अहाँ अहाँ खेलियै हमरा प्रसाद। खाली हमरा पाई दऽ दी चलू निकलू जा निकलू या हम कतऽ जाइए हम कतऽ जाइए 2 महीना 1 महीना के बाद हमरा से गप करू गे आइ दाय गे दाय निकलू अखन आइयो पैसा खर्च भऽ प्रसाद गेलै। खिला के हमर मोती मार लेली हाँ अरे पैसा अहाँ के मिल जायत 1 महीना के बाद मिल जायत ला लिह ला लिह काम पाई बता दो। दऽ देबो तोरा बज्जर खसा देबो लतवा धरा अरे बियाह देबो जोड़ के हम- धोने के में धऽ देबो ओए बजा ना। श्राद्ध कऽ देबो ला लिह आइहे एके बार मौका मिले बार बार मौका नहीं मिले रे सारा दुआ सनकल होइया। सही में केहन भाई खत्म आँय, आदमी छलै पाबनि तिहार के दिन में केना गारि दे बुझियौ तऽ बुझियौ। एना गारि बकै के चाहिए तऽ ओहिमे मारियो खैतै काका हँ प्रसाद खेला हँ प्रसाद लो और खा ले ना कनी नहि भऽ गेल यार भऽ गेलै हँ ला लेथिन ना घर पे दऽ देथिन घर पर ला दऽ दियौ दऽ दियौ हाँ अच्छा लऽ जाथिन घर पर के खेतै लऽ जाथिन अच्छा भऽ गेलै कहि देलियै तऽ भऽ गेलै जा, किछुके व्यवस्था नहि छै हैं आइ ने पाबनि तिहार के अंगना में की बोलै छथिन जाइ छी हम जा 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 आइ ठीक ने छै सोच के आ रखमे ठीक छै ठीक छै जा ये हाँ खरना तऽ कऽ लेलहुँ हाँ कहलहुँ चलू ने आब दुनू प्राणी धऽ लै छियै धरना छोड़ू चलू ने हाँ छोड़ हाँ हाँ छोड़ू कनिको लाज शरम लगे कि नहीं लगे यौ बुझा हम पबनौती छी हम सहल छली भरि दिन आँय ऐं, छठी मैया के प्रसाद खेलिए हम अब 2 दिन लगातार सहबै ऐं, तब अहाँ केहन बात करै छै कनिको लाज शरम लगे है कि नहीं लगे है बुझा आँय यौ तऽ सैं बहु छियै तऽ एकठाम नहि सुति सकै छियै? हाँ, एगो बात कान खोल के सुन। आँय। जब तक हम पावन में छी, व्रत में छियै ना, तब तक अहाँ तकिया पकड़ू आ लाल काका के दलानी पर चल जाओ आ ओते तकिया पकड़ के तारा गिनैत रहब। बुझा। हाँ, की सब्सक्राइबर बाबू सही ने कहलियै यौ? आँय, बात करे है मन से। बुझियौ, हमरा तऽ कोनो पता हे नहि छलै यौ।